ई हमर स्कूल के सीन छै जतऽ हम काम करै छियै, ओहि जगह के सीन छै। देखियौ कतेक सुंदर लागि रहल छै। ई पाछा ई पूरा ऑफिस के कैंपस छै। ई जे देख रहल छियै ई टोटल ऑफिस वाला कैंपस छै। ई सब इम्हरका पूरा एहि साइड ई लाइब्रेरी छै, जैसे हम गुजरि रहल छी अखन लाइब्रेरी के सीन छै। आ इम्हर ई ब्लैक बोर्ड सब बनल छै, बोर्ड सब इम्हर आगा चलू पीछे। अखन तऽ पीछा के सीन देखा रहल ये, हम पीछा वाला सीन देखा रहल छी अहाँके। ई पूरा कॉरिडोर बनल छै, अच्छा देख सकै छी अहाँ। ई पूरा बहुत लंबा कॉरिडोर छै जैसे स्टूडेंट सब अबै छै आगा। ई फील्ड के कैंपस छै पाछा, अगर अहाँके हम फील्ड वाला कैंपस देखायब। ई पूरा फील्ड छै। एहि साइड में अहाँ देख सकै छी गाड़ी लागल छै। इम्हर अहाँके झूला सब छै। ई हमर बिल्डिंग छै स्कूल के मेन बिल्डिंग, पिछला गेट और पिछला साइड, मतलब पिछला साइड पाछा से ई पूरा कैंपस छै फील्ड। ई एहि साइड अहाँके जे छै से हॉस्टल कैंपस छै पूरा। ई पूरा कैंपस हॉस्टल के छै। आब अंदर हम घुसि रहल छी चाय पीबै के लेल मेस में। एतऽ सिलेंडर सब राखल छै। ई आगा घुसलहुँ हम। आब हम आबि गेलहुँ मेस। मेस के अंदर देखियौ एहिठमा अहाँके जे छै से सब्जी सब राखल छै, दूध हमर राखल यऽ। इम्हर देखियौ मेस में और की सब छै से देखाबै छी। सब्जी चढ़ल छै अखन, चूँकि बच्चा सबके छुट्टी छै, केओ छै नहि, ई सब्जी एहिमे चढ़ल छै। देखियौ देखियौ ई रतिलाल चाय बना रहल छै। रतिलाल कुक छै एतुका। देखियौ चाय हमर बनि कऽ रेडी छै, चाय तैयार भऽ गेल छै, चलि रहल छै चाय। तरुण कतऽ गेल यौ? घर चलि गेल? से किया? कैले गेल घर? अच्छा मामो नहि छै? सुशील मामा केओ कतहु नहि? आइ की खाना बनेबै? आइ तऽ चारि आदमी छी हमसब। हाँ तऽ हम भेलहुँ, संजीव भेल, राजू भैया भेल, आ दीपक सर भेलै, विनीत सर एबे करता, बस इएह 4-5 आदमी छी। कथी बना रहल छियै? बॉडीगार्ड के खाना, सब्जी फ्राई भऽ रहल छै। अच्छा ठीके छै। आब चाय ई पाछा देखियौ पूरा मेस के सीन छै। पाछा में देखियौ, चूँकि आइ जिम्बल के निकाललियै कनि टेस्टे करे दुआरे जे सही चलि रहल यऽ कि नहि। अगिला हमरा आगाँ हमरा सबके प्रोग्राम छै कतहु जाइके, ओहिमे ई काज करतै कि नहि करतै, ताहि दुआरे जिम्बल लऽ कऽ आइ टेस्ट करे लेलियै। आइ पूरा मेस के वीडियो देखा रहल छी अहाँके। देखियौ बहुत बड़ा मेस छै, बहुत साफ सफाई के बहुत ज्यादा एतऽ जे छै से सब रखै छै ध्यान। अहाँ जेना देख सकै छियै पाछाँ मे जे भी चीज छै पूरा साफ सफाई छै। ई नहि जे कतहु फेकल छै कतहु किछु छै, से सब नहि छै, पूरा सिस्टम मे छै, बहुत साफ सफाई छै।